जाइ छै। हमरा तऽ पेट गुड़गुड़ाइए, की भऽ गेलै की नहि से राति से। ई भए गेल। कहाँ चलि गेलै मर्दाबा से नहि पता। अइते कनि रोटी बना देतै, कनि हम जैतियै उधरो से, अयबे नहि करै छै। की करी हम अकेले? रोटी नहि कहीं जरि जाय। ये कतऽ गेलियै ये? सुनबो करै छै, खाना भऽ जेतै तऽ खाय कालमे खाली एतै। इन्ने से कहीं जाइ छै, घरमे बैठल छै तऽ मौगीके कोनो कामके जरूरी है तऽ जाकऽ कऽ दै छै, से नहि। आब हम अकेले केने केने जाउ? की करू? मन तऽ करै कि छोड़ि कऽ हम चलि जैती, मुदा केना जाइ छोड़ि कऽ? यहाँ अभी लहरल है ने तऽ मुझि जेतै तऽ धराबे हमरा बड्ड परेशानीमे पड़ैत रहैए। आ बुझाइ छै कि हम छोड़ि कऽ जाउ कि की करू? ये कतऽ गेलियै? रोटियो ने कहीं जरि जाय। कहाँ आबै छै? कोइ धियो पुता नहि जाइ छै जे कहतियै कि भेज दियै लेल। गे माय, गे माय, ये कतऽ गेलियै ये? ये छड़ा के बाप कहाँ है? देखी छै, अयबो करै छै। गे माय, गे माय, ये छड़ा के बाप, की करू? मन तऽ करैत रहे कि पूरा खाना पीना के उल्टा के हम छोड़ छाड़ि देती। अबै छै जल्दी मर्दाबा, बड़ थेथर भऽ गेल है। देखी तऽ बेकार हम आँचो जोड़ि लेलियै। हमरा की पता कि हमरा फेर परेशानी भऽ जायत। 2-3 महीना बना कऽ दऽ दै छियै। की करू नहि करू, हमरा तऽ समझमे नहि आबै। कतऽ चलि गेलै? आँय, कहै छै टट्टी बासन धोआ के की? देखै छियै गैस सिलेंडर धरल है आ गैस कहै छै भरा दिएला से नहि भरा दै छै। अभी गैस पर खाना बनेते तऽ हम बंद कऽ कऽ तऽ चलि गेल रहती अकेले। एक तऽ चूल्हा पर खाना बनबै छी से आँखि हमरा धुआँ से बुझाइया फूटि गेल आ गैस के कहै छी भराबै से नहि भरा दैया। खाली सुदर्शन के खरीद कऽ राखि देलक से। बाप रे, हम नहिरा में रहै छल तऽ दू दू गो सिलेंडर, एगो खत्म होइ छल तऽ एगो भर लगा दै छलियै आ हियाँ नहि पता कोठी कोढ़ी बा केहन भऽ गेलै केहन नहि। चूल्हा चौका पर खाना बनबै के हमरा हियाँ पड़ैत रहैया। कहियो हम बाप जिंदगी में बनेने छी? आ सुनै छै ने, कहाँ चलि गेलै? होतै कहीं गेल। केहन पागल है, केहन सनकल बतास हमर माँ बाप बियाह कऽ देलक। कहै छै मर्दाबा तेहन सनकल मर्दा, हमरा सनके मर्दाबा केकरो नहि भगवान देने है। सुति कऽ उठै छै, छुछुआय लए चलि जाइ छै। हाँ हाँ, ये खाना बन गेल ये? हाँ, खाना बनि गेल। तखने से हम कहै छियै देखियौ, आबऽ तऽ बता। देखियौ। कहाँ चलि गेल छलियै ह? आय? कहाँ चलि गेल गेल छलियै? छलै कने ओनी खेती देखै ले। अखन तक खाना नहि बनलै हन। गे माय गे। बाप रे बा, ये की करै छी अहाँ? ये हैं? सुनू ना। से अहाँ बगल में बैठल है, हवा छोड़ दै छी। अहाँके लाज नहि लगैया जोने सब बोलैत रहै छी? की भेल खाना अहाँके? बेर के लोक रोकै छै? कहलियै कि जे देखू ने, हमरा राति से बड पेट खराब है, बुझली? कई बेर हम चलि गेली। सुनू ना, आबै छी कनि, अहाँ रोटी बना के। देखियौ, से से कहीं रोटी बनेलकै तऽ हन? की करबै, हमरा मजबूरी है तऽ की करियै? जाइत चूल्हा पर खाना बनबै छै, मुझे कथी खा लेलियै चोरा के राति में जी? मुर्गा नहीं लायल रहियै से खा ले से। देखो ने, हम राति से कते बेरा चलि गेलियै। बाप रे बा, ई नया कनिया मनिया के ई छिछा बिछा रहतै। खाय के दूगो पीस खा लेने तो चोरा के चारि गो पीस, तें दुआरे पेट खराब भऽ गेलै। हाँ, मुर्गा मछली बनै छै तऽ लोक कनि बेसी खयबे करै छै, बुझलियै? केकरा में बेसी खियाइ छै? जाओ, जल्दी हो गया, नहीं तो चूल्हे तर हेक देबै। खेनाइयो गरगट भऽ जेतै। जे हो खेबै से हो से। जल्दी आयब। ठीक छै। हमरा तऽ बनाबहु नहि आबै है रोटी, केना बेलबै से नहि जानि। लेकिन की करबै, मौगी के लिए तऽ सब कुछ करे पड़े है। लोक दिल्ली, बम्बई, पंजाब तक जाइ है कमाइ लए, हमरो करही पड़तै। टेटूर बना दै छियै, बेल दै छियै। बाप रे। जब से भेलै शादी हो, भेलै बराबादी हो, आफद के हम झेलै छी। लोटा लऽ के कानै छी, आटा हम सानै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। देखी कते टाइम लगा देलकै, बुझाय उधरे सटि रहलै। ये बाप रे। हल्का भऽ के चलि एलियै। पूरा पता यऽ, तते जोर से हमरा भूख लागि गेल यऽ जे हमरा बुझाइ कि देह में जाने नहीं यऽ। सुनो ना, कनका सब्जी तू तनिका बाप रे, ये पहिले मर्दाबा खेतै तब ने मौगी खेतै। ऐसन बात नहीं होइ छै, जकरा पहिले भूख लगै छै से खाइ छै। अहाँके तऽ पता यऽ कि राइते से हमरा पेट खराब, हम कई बेरा चलि गेली तऽ पेट हमर खाली भऽ गेलै पूरा, से हमरा ठाढ़ होइके नहि दम मिलैया, बुझा हम गिर जाते ना। देखियौ, हमर घर के परंपरा है, बापे दादा पूर्वज से करते एलै। दादी हमर खाना बना दै छलै, पहिले दादा के खिया दै छलै, तकर बाद हमर दादी खाइ छलै। ये छोड़ू ना, उ तेनाहिते हम भेली से, तऽ पहिले से के खियेबै तकर बाद बहू अहाँ खेतै। नहि बुझै छी, पुरान जमाना के लोक छलै तेना करै छलै, अभी अपना साहेब हो जे छियै ने जे मॉडर्न जमाना आ गेलै। देखियौ, बात की भऽ बात में गेलै? रोटियो जरि गेलै। दियौ ना कटका सब्जी निकालि कऽ खा लै छी। बाप अहाँ रे। तऽ रहै छी बौआ, तऽ हमरा तऽ घर के बहुते काम काज करे अहाँ पड़ैया। एक नंबर के पटका नहीं छी, भोरे उठ जाइ छी आ भूख लागि जाइ है। ये देव कि हम लऽ ली? की लऽ लू करी, सएह रहतै भूखले, सएह के भूख लागल जे सएह खेबे नहि करत आ बहू के पहिले परोस के खेतै। अच्छा, बना कऽ अहूँ खा लेब, किया हमरा खाना दे कहाँ जरैत रहैया? अगुआ के नीक नहि होतै मुँह पोता के, जेहन मौगी हमरा कपार में साटि देलक। देखी देखी कथी सब कनिया दूर रह दी। लिअ खुशू। कनका देह में तऽ जान आ जेतै। फुला देह में ना जान एतै, फूलतै तब ने हम फुलेबै, जबरदस्ती हम फुला दिए। लिअ खाओ। देखी तऽ ये हमरो से खराब अहाँ बनाबे लगलियै। ये बनबे तऽ तब ने, बाप जिंदगी में कहियो बनेने छी रोटी? सुन ना, कनि नीक नीक बनाओ, कनि गर्मे गर्मे खाय में बड़ खियाइत रहै छै। की भऽ गेलै, कोई आदमी पहिले खा लेतै? एना नहि होइ है, जे रीति रिवाज है चले चले तले दुनिया संसार के से चलबे के चाही। तरकारी सीज गेलै, उतारि दी। सीज गेलै तरकारी? कहाँ गेलै भात पसना, कहाँ है टुकड़ा? ओनी आँच नहि दियौ ने, नहीं बनाओ ना, छोड़ू ना, होतै कनि दुइयो कोइ तऽ खबै, कनि रसो गढ़ा गेलै तऽ की भऽ गेलै? ये आब अहाँ बनाउ, हमरो भूख लागि गेल, हमरो खाइ दिअ, संगे संगे खा लू। रोटी कहाँ है जे अहाँ खबै? ई ई तऽ चारिटा रोटी अहाँ खेबै अकेले, पेट है कि खेत है? बाप रे बाप, हमरा पूरा देह खाली भऽ गेल है। कई गो रोटी हम खबै तकर कोई गिनती रहा। बनाउ ना, बच्चा तऽ खा लेब, केला ओते करै छी, बच्चा दियौ ना ने बच्चा। खाली केना नहि हो? खाइ छी आ जाइ छी झाड़ा फिरला तऽ पेट खाली नहि हो? तऽ केना नहि जतै आदमी? एते कहीं लोक हगल के मिनटे मिनटे पर जाय हो गेलै, आर घर में जेना बेटिए पुतहु सब नहि, जीवलाही तऽ छेबे छी सब दिन के। ये बना ना रोटी, देखी तक दैया के दैया गरम गरम दे। कहलिए कि आइ मछली ले आयल। हाँ, मुर्गा खेली तऽ छेड़ छेड़ भलिया, मछली खाब तऽ हेग हेग भरब। ये जीवलाही मुर्गा कम, अथी मुर्गा कनि ज्यादे मसाला दिया गेल छलै ना, मछली में नहीं देबै, मिठगरे बनेबै। हमरा खाली मुर्गे मछली खाय के मन करैत रहैया। से अहाँके कमाइत कमाइत जान जाइ है, अहाँके खाइत खाइत जान जा रहल है आ हगे तऽ हगे। चुपू, अरे मर्दबा है कि ना है? बहू लागी जे कहै छै से कऽ दै छै, ला दै छै। तऽ करे तऽ छी, आब कथी करू? रोटी बना के खिएबे कर छी। हाँ तऽ करै छी तऽ पलटी केना मारि के बजै छी? खाइ छी। देखी तऽ के दैया के दैया के हमरा पेट खाली भऽ अखनी गेल। तक हम मुँह नहि धोली हन, दतमन नहि केली हन, कहलियै बनि गेल होत खाना तब हम मुँह धोअब। अहाँ ला भाते बना देबै तऽ इतना आटा सनलियै हम, कल दुनू के खा लेबै, लेकिन हम भूख बड जोर लागल यऽ। जे मैं फेन फेन पेट दुखाए लागल ये। बाप रे बा, ये पहले यहाँ तक खा लिया, नहीं तो हवा छोड़ लिया। अरे तो जाओ है क्या, खेबो करै छी आ पदबो करै छी। ये सुनो ना, फेर बुझाइ पद ढन की मौगी कहीं के की लोग सब सुनते तऽ की कहते? मंगला के बहु खेबो करे है, पदबो करे है। बाप रे, बुझाइ ने मौगिया ने हाथ रह घर में रह, हम जाइ छियो, खाई है हगिया ये! जो। ये रुको ना, ये रोटी बना देना। उनके देख दे मर्दवा भाग गेल के नहीं खाइ पहिले, हम अबै छी, फेर से ओकर फेर झाड़ लगे, हम बुझाइए रह दे इनते भले कुत्ता तक खा लेती। ये लिए जा दे, साधवा चली गेलै छोड़ के। ये कतऽ गेलियै? जाय कतऽ छी, ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।